जब वह झाड़ू की मार से थक गई तो जो साड़ियां आपने दुल्हन बना करके नरवर किला से लाए थे, और दुशासन की तरह चीर खींच करके धक्के मार करके बाहर। बेटी जब अपनी नैहर में रहती है ना स्वामी, बेटी को किसी तरह की तकलीफ होती है तो माँ बेटा मिलकर, माँ और पिताजी मिल करके बेटी का दुख को, दर्द को। बस कर रानी, अपने समाचार को तू। बेटी जब आप ससुराल में रहती है ना, एक स्वामीनाथ के अलावा दुनिया में कोई नहीं। बस कर रानी, बस कर। चलिए आज मेरी फैसला कर दीजिए। जय भाभी सोना। अगर आज फैसला नहीं कीजिएगा, जो भाभी सोना का तोला मैंने नैना किला से पना करके राजमोहबा लाया, राजमोहबा का मैंने रानी बनाया। आज आज वो ने मेरे रानी को मार पीट करके हरामजादी घर से भगा। कल का ये चलिए आज फैसला कर दीजिए। कहाँ जाऊंगी मैं बोलने के लिए ये सब बात? मैं नहीं जाऊंगा रानी। किसको सुनाऊंगी मैं अपनी दुख की बात? कल का ये जुलुम रानी भाभी सोना बाबा। कल का ये जुलुम रानी भाभी सोना। क्या राजा कहा भाई स्वामी, दिल के बात जा। हे ये जो क्या यो समझिए जईते दिल के बातिया। कैला काय का जाए रानी सोना लतिया रानी भाभी है अम्मा। ये सन नहीं का रह के भागा पर चाही भाभी जी। झारू के मारा मारा लात ऐसा मत बोलो। गोतनी ये हमार देहियाल हारा दई रानी फूलाबा। जाहे रानी सोना, जिस रानी सोना के लिए मैंने क्या नहीं किया दुनिया में, आज मुझे घर से निकलने के बाद मेरे रानी को वह रन बन की पता दिखा दिया। चलिए ना फैसला कर दीजिए। नहीं जाऊंगा रानी, मैं नहीं जाऊंगा। तुम यहां से रानी लौट करके राजमोहबा चले जा। राजमोहबा चली जाऊंगी? हाँ रानी, 5 वर्ष का बेटा है अमरजीत सिंह, कलबच स्कूल से आएगा। कौन तुम्हारी बेटा को भोजन देगा? कौन तुम्हारी बेटा के लाड़ प्यार करेगा रानी? बेटा स्कूल में पढ़ता है, उसे कोई तरह का दिक्कत मेरे गुरुदेव नहीं देते होंगे उसे। बेटा के लिए कोई चिंता फिक्र करने की बात नहीं है। मेरा भी चिंता है अपनी दिल से निकाल दे, मेरी ममता अपनी आत्मा से निकाल दे रानी। कब मेरा प्राण छूट जाएगा इस जंगल में या कहां रानी, उसका कोई ठिकाना नहीं है। मैं समझ गया, तुम मेरे भाभी के डर से राजमहबा नहीं जा रही है। इस हाल में मैं आपको छोड़ करके चली जाऊंगी। छोड़ दे। नहीं नहीं स्वामी। रानी, मैं एक बात तुमसे पूछने के लिए चाहता हूँ। हाँ बोल सकते हैं। मेरे बात मानेगी ना? बोल, मानेगी मेरे बात को? मानने वाली हो गया, बस ही में मान जाओगी। बिल्कुल मानने वाली बात है रानी, इस बात पर तो खुशी हो जाएगी। क्या मैं खुशी होंगी? यहाँ से लौट करके न तू राजमहबा जा सकती है, मेरी भी चिंता छोड़ दे रानी, कब मेरा प्राण छूट जाएगा उसका कोई ठिकाना नहीं है। यहाँ से तुम वापस लौट करके अपनी नैहर नरबल किला चले जा रानी। अपने माँ और पिताजी को बोलना रानी। क्या बोल रहे हैं आप? ये कैसी वातावरण बोल रहे हैं? सुंदर ये कौन सी बात बोल रहे हैं आप? सुंदरा दुल्हा करिया रानी ये। नहीं छोड़ दे तू या सारा रानी ये। ये हो को ओरिया सुंदर दुल्हा पर स्वामिया आज्ञा देव लगा लागो कोरिया के लेके रहब हमें दुनिया। कोरियाला सेना है तो कुछ नहीं होंगे मुझे। छोड़ दे रानी। नहीं तुम्हारा गया जा दिया सामा छाए बाबू सा मोरिए रानी। जाऊं जादी कुष्ठ हईते फूला रानी के जा भगवान स्वर्ग देते रानी फूला बा। साथी के जा साता रानी हाय चाहिए महा जकरा से हारलै रानी ये विष्णु भगवान। रानी इस हाल में मैं आपको छोड़ करके चली जाऊंगी। कल आपने अच्छे थे, आपके कमर में लंगी तलवार, बाजू में ताकत थे, यहाँ तक कि छतरी लोग देखते थे, सलामी ठोकते थे आपको। लेकिन आज आपके शरीर में कुष्ठ हो गया है, सब छोड़ करके चला गया है, तो क्या रानी भी बेचारी छोड़ करके चली जाएगी? नहीं, समझ गया। किसी वेद शास्त्र पुराण में ऐसी वातावरण, किसी कथा बात में ऐसी वातावरण नहीं लिखी हुई है कि पति के कुष्ठ हो जाने के बाद पत्नी छोड़ करके चली जाती है। समझ गया रानी कि तू मुझे छोड़ करके मरते दम तक नहीं जाएगी। कदापि मैं नहीं जा सकती हूँ। रानी मुझे पानी के लिए आत्मा व्याकुल हो रहा। रानी पानी, एक मुट्ठी भोजन मिल जाए, एक ना पानी मिलेगी ना भोजन मिलेंगे। कहाँ मिलेगा? चलिए आपकी बहन चंद्रावती बसती है बांदो किला में, चलिए उसी के दरबार। अगर यह हाल में हम लोग को देख लेंगे, इस हालत में देख लिया चंद्रावती, तो गले में गले मिल करके रोएगी। इस दुख में अगर भाई बहन का साथ और बहन भाई का साथ ना दे, तो ठीक है रानी, मैंने दुनिया दुनिया लूट करके बहन चंद्रा को भी संपत्ति का अपार कर दिया। साल भर 6 महीना ऐसा विपत्ति के हाल में बहन चंद्रावती बिलमा करके रख लिया रानी, तो सोचेंगे मेरे लिए बहन नहीं बल्कि मेरे लिए वह लक्ष्मी बन करके आई है। चल चलिए उसी के दरबार। चलो रानी। चला लाई गए फूला रानी गई बांधो नागारी आगे का। चला ले जे फूला रानी गए बांधो गे नागारी। सारे को साला रानी तब है सुने चकली दुलारी ये देखते करते है या चला लाई गे फूला रानी बांधो नगरी जा। केवल भरोसा बाबू रहलै दूरा गा। चला लई में बाबू सब लोग बंद रात। चला लई में फूला रानी अपना दाना दो। अरे तब महाराजा दया बकरा चकई के चकई में मकई के लहा। तब महाराजा दया कला लोटे बड़ा हमारे दरबार में। चोरी कहना मान हमार चोरी चोरी तो ललकार। चोरी कहना मान हमार चोरी चोरी तो ललकार। माता सुन ले काली बात काली है कलकत्ते वाली। माता सुन ले काली बात काली है कलकत्ते वाली। लौटे माहिल हो उड़ियल से जाई, लौटे माहिल हो करौरियल से। लौटे माहिल हो बांधो गरिया, लौटे माहिल अब बांधो। अच्छा, आज रुदल से अपने बहन के दरबार जाने के लिए सोच लिया, ताकि हम अपने बहन के दरबार जाएंगे। हो सकता है कहीं 6 महीना साल भर अगर बिलमा करके रख लिया तो कुछ ना कुछ दुख हल्का हो जाएगा। तुम क्या सोचता है कि हम बांदो किला जाएंगे, अपने बहन चंद्रा के दरबार में जाकर के 6 महीना साल भर रह जाएंगे? अगर ऐसा हो गया तो माहिल सिंह का इस जिंदगी में जीना बेकार हो जाएगा। उससे पहले हम बांदो किला में सनेश पहुंचा देते हैं और अपने भागिन चंद्रा को उल्टा सीधा पढ़ा करके, अरे तुम रहने के लिए सोचा है और तुमको वहां बांदो किला राज में हम विलंबने के लिए नहीं देंगे। ठीक है, अब हम चलते हैं यहाँ। हेलो, एक आवाज बढ़ा दियो। हेलो हेलो, ठीक। हे हो सूरज के बैरी जोरी बादल बन गई, ए हो बादल के बैरी हवा हो बन जा, ए हो हवा के बैरी भैया हिमालय पहाड़ बन गई, ए हो रुदल के बैरी माहिले बन जा, हे हो पकड़ो रहिया अब बंदो राज के खबर जनई बई हो चंद्रा के जा, खबर जनई बई हो हम चंद्रा, ओ खबर जनई बई ये चंद्रा के, खबर जनई बई ये हम चंद्रा के। माता सुन लेंगे दुर्गा माई बम दही ना गे अब माहिल ओ माता सुन ले दुर्गा गई माई बम दही ना देवी अब हमारा। तब महाराजा का दरबार थोड़ा चर्चा बदनामी का, तब महाराजा का दरबार यहाँ कमर बांधो किलरा। लेकिन हमर भागिन लगे छे बड़ी बुधियार, कुर्सी आर देखे छियै पहले रख देल। हाँ उ जाने रहे कि मामू एते। हाँ भए सके। ठीक है मास्टर साहब, पहले एक बार चंद्रा को हम आवाज लगा देते। भगनी है गे सुनले चंद्रा के सुकुमार, ये कबेर मूला काता दुलरी गे अकर ले मामू जी ईसे। ओ भगनी के सोनले चंद्रा के सुकुमार, एक बेर लगा सोहबरी कर ले मामू जी से। ए आबाया आबाया बेग चंद्रा महलई छोड़ के गे जा मामू के अइलो चंद्रा की लौरिया अलस। कौन के ना कर के तो रे में झापा करै छै पुकार गे रानी चांदरा। उरियल से अइलो भगनी मामू के तोहार, कर मूला काता अइलो किला उरिया अलस। चललैया चंद्रावती तरवर गेलै समा, रबर लपटिया रे दैवा ओइए धरावा। ए कत नींद सुतल सहोदरी पलंगई बीच में जलती से आजो भगनी के तू के सामन। नाजरी खिरई नहीं जाय छै चतरा सुकामा, नजरी खिरई नहीं बाबू आइए ताप्रवार। कर मोलका तग दुलारी मामू जी सगे बहुते के दिन पर अइलो माहिल मामू। परलै नजरिया दै मामू जी परैया, झुकी मिनतिया करियै मामू चरना। जिया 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 के दुलरी मदकीला रात, जिया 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 के दुलरी नगर बांदर अजामे। कहिया कुशला मामूर अलग रखे किया सुसलिए मामू आई है हुरियाल के। कुशले कुशले भगनी उरियल के जाय, कुशले कुशले गे भगनी छले उरियल के। जखनी कुशलिए काबा मामू यार फिर में चुराई जैते रानी चंगरा के। सारे गे कुशल काका मामू तोहार, सारे बिरतन में कहता मामू गे तोहार, सारे बिरतन में भगनी कहता मामू जी ने। प्रणाम प्रणाम मामू जी। आनंद रहो भाई, आनंद रहो। आज किधर चांद उगा है मामू जी? आप बांदू किला पधारे हैं। चांद उगा है। हाँ, अचानक क्या हो गया? अरे बाप, हम कहलिए परब में आबै के फुर्सत नहीं भेलै तिलसक राति में, बुझलिए? त कहलिए कम से कम आबो एक रत्ती समय मिललै, मकई तकै में पटवन उटवन भए गेलै ने। कहलिए आब 2-4-10 दिना जाइ छियै घुमि फिर एबै। त कहै छी कने किया तोरा कन कोई नहीं आबै छौ की? सब आता है और सनेश खाते खाते चंद्रावती का पेट फट जाता है। अरे बाप, हमें ला के लिए तू एना किया बोले? मामू जी, जिस दिन से पापी ने मेरी डोला उठा कर लाया है, माँ की आंचल छूट गई, सखी सहेली की प्यार छूट गई। सही बात। और इतना निदर्द, इतना कठोर मेरे भाई बाप है कि आज तक लौट कर मेरी दरबार नहीं आया है। अरे बाप, अल्लाह सिंह रुदल सिंह आज तक नहीं लो है? नहीं मामू जी। बताओ। जब गांव के अड़ोसनी पड़ोसनी की भाई बंधु आते थे तो मैं जाकर एक चौराहे रास्ते पर बैठती थी और सारे दिन मैंने रास्ते पर इंतजार करते करते शाम को सूरज ढलने लगता था तो मैं निराश होकर वापस चली आती थी। बताओ। अड़ोसनी पड़ोसनी नैनी गोनी गोतनी जब मुझसे पूछती थी, चंद्रावती सुबह सुबह तू चौबटिया पर बैठती है और शाम पड़ते हुए तू लौट कर निराश रूम क्या कहता है? क्या? सब मुझसे यही कहती थी कि चंद्रावती तेरे कुल खानदान में कोई नहीं है। अरे बाप रे बाप, बताओ। तुम्हारे नैहर में सब के सब मर गया है, इसलिए तुम्हारे दरबार में कोई नहीं आता है। किया ने कहत ये बोलते से ने ओकरो शर्म होना चाहिए, कम से कम नहीं कहियो फुर्सत हुए तो भाई बहन के परब छिए भैया, 12 महीना में 12 परब है छै आ सबसे महा महत्वपूर्ण पर्व मानल गेलै भरदुतिया। अरे जे छोट आदमी रहे छै छोटगरो पटरी लेके जरूर बहन के दुआर पर जाइ छै, जे बड़ा आदमी रहे छै बड़ा पटरी लेके जाइ छै। बताही आज तक जे अल्लाह रुदल तोरा दुआर पर नहीं लो, यहाँ चाल व्यवहार से हम छोड़ दिलिए ओकर दुआर, बुझली? जब तक बहिन देवला रहे ने बोरा के बोरा सने पहुंचाबे रहिए भरदुतिया में तिलसक रात में, ओकरा सबके विचार देख के जै दिन से हमर बहिन मरले हम छोड़ दिलिए दुआर। कहियो कुशाल भैया याला सिंह के छै विचार बढ़िया कोरती किया कुशल छे मामूजी बरकी भाभी जी। कुशल कुशल छल आल्हा सिंह के जाय, कुशल कुशल छलौगे तोरा भाभी जी के। आरो हो कुशल कैदा रुदल सिंह के या किया हो कुशल छै मामू छोटा की भाभी जी के। कुशले कुशले गई छलो रुदल सिंह के जाय, कुशले कुशले गई छलो छोटकी भाभी जी। किया हो कुशल छै मामू भतीजा बाबू के या कहिया सुरतिया हम देखबै बाबू सब। सारे के कुशल गई छलै मोहब्बा के जाय, सब ठीक ठाक है। सारे के कुशल गई भगनी छलै मोहवा। हिरदे चुराई गेलै चनरा के हो मामू भेलै हमर मौत। चंद्रावती, सबकी समाचार बिल्कुल सब खुशहाल में है ना मामू जी? एकदम कोनो दिक्कत कोनो तकलीफ केकरे नहीं। कोई प्रकार की तकदारी तो नहीं है ना, हमें तो गेलिए घूम फिर के। चलिए इतना तो हुआ मामू जी, कितने साल की बात जब आप आए तो सबका समाचार भी मैं पूछकर संतुष्ट हो गई। सही बात, लेकिन अरे एते दिन से नहीं कोई ले, हमें तो बराबर एते जेते रहो। जरूर जरूर, क्यों नहीं मामू जी। अब देखिए मैं ये बांडू की लागी रसनी पड़ोसनी नैनी गोतनी को जवाब दूंगी ठोक के कि देख तूने मेरे नैरा को उसल बनाई थी और तुम्हें लोग ने कहती थी कि मेरे नैहर में कुल सब मर गया है, कुल खानदान में कोई नहीं है। आज मेरे मामू जी आए हैं, धीरे धीरे देख भाई भतीजा बंधु समाज सर सब पहुंचना सब चालू हो जाएगा। सब अयतै, सब अयतै। लेकिन जे तोरा ई बात बोले रहो ने, हमें सनेश लए के। अच्छा, जे जे ई बात बोले रहो जे तोरा खानदान में कोई नहीं छौ, एना छौ ओना छौ उल्टा सीधा, अरे नहीं कोई आबे रहे तो उल्हन दे रहे, ओकरा सबके एक झोला सनेश ले के लिए एकक सूप सबके दे आई। बेन, हाँ, कोनो कमी छे? ए देख, पहले तू सनेश देख ले। गेदा ओना ते की करती है, हम तो रास्ते से लिए हुए बुझली, गांव से थियो ने तो मामी तब तो 2-3 बोरा और दे देती। चलिए जो कुछ भी लाए हैं मामू जी, हाँ। वही बहुत है। हे देखी एहि में कहलिए हौ दोसर मिठाई की लेबै, कोनो गड़बड़, राष्ट्रीय मिठाई जिलेबी ले लियो। चलिए सबसे सुंदर मिठाई तो मेला की यही होता है। अब संसार में सबसे बढ़ के ई मिठाई छै। हे एहि में मुरही आ चूड़ा दुनू मिलले छौ बुझली। बड़े सुपर जलेबी है मामू जी। अरे बाप, बढ़िया दुकान में टेप के लेलिए। हमरा तो की बुझी, जब टके लागते तो नीक सौदा लेबै। आगे दाय आइने त तिलसक रात के 2-4-10 दिन बेसी भए गेलै, त एहि लेल दुकान में तिलकुट आर नहीं मिले रहे त खुदरे मिललै ने, त कहलिए कम से कम 3 गो लए लै छियै, एगो हमर भगिनी है, एगो जमाई है, एगो नैती है। हे देख एगो तिलकुट तू खा ली ले, आ एगो दए दिया हमरा नैत के, आ एगो दए दिया दुल्हा के। हे ई मुरही जे छै, एक सूप के मुरही जितना रोशनी परोशनी दियाद में छौ सबके दए दिया, एक एक सूप के। आ जे बचतौ साल भरि 2 साल जते दिन जेते बढ़िया से बक्सा में रख के खइए, मेहबे नहीं दी। देखिए की बुझै छी, हमारे नैहर में कितना सुपर तिलकुट मिलता है। शायद हमारी बांडू की लागी अरोसनी परोसनी नैनी गोत नहीं खाए तो जिंदगी भर दोसेगी वो। मामू जी इसका दुकान कहाँ खुला है? इसका दुकान कहाँ खुला है? ई दुकान आपने पुसो चौक पर खोलबेलिए बुझली। इहो दुकानदार जल्दी आबे नहीं रहे, बुझे रहे कहें जो यार मिठाई न मिले नहीं छे, हमरा लूट पटक लेत। कहलिए हम छिए ना, अहाँके डर किया है, यहाँ दुकान लगबू। तब पुसो चौक पर खोलबेलिए ई दुकान बुझली। नहीं हमें देखो कहीं भी जाए छिए तो जेहन समय रहे छे वही हिसाब से काम कनी करना चाहिए। मामू जी रास्ते में आने में कोई तकलीफ तो नहीं हुई? मामू जी कोई दिक्कतदारी तो नहीं हुआ? ठीक। लेकिन चंद्रा एक बात का हम आश्चर्य देखे, हम जो उधर से आ रहे थे अपना सीमान पर एगो पीपल के गाछ नहीं छे? हाँ, मोटका पीपल की गाछ है। मोटका गाछ, हाँ। वही पीपल के गाछ लग एगो कोरिया आ एगो ओकरा साथ में बहुत सुंदर नारी कोरिया के साथ साथ में, हाँ पछिया बहे रहे, हाँ, हम पूरा माथे से चल जाए छी। बाप रे बाप 10-20 लग्गा जो बचले ततेक बम कले, ततेक बम कले कि तलाक हम रोड पर से खेत में फैन गेल। इतना बदन उसका विकार, इसका आवाज उठाइयो बुझली, ततेक बदबू दे। हाँ हम खेत में फैन गेलिए, ओहि देख के कटि के रस रस हम कहलिए पीपर के ओहि बगल जेबै, चढ़ि जेबै रोड। हम कंसोल लेने जाइ छियै तो कोरिया कहे उ महिला के जे रानी इसी गांव में इसी बंदो किला राज में हमारी बहन चंद्रा रहती है। चंद्रा? हमरा तऽ सुनि के सौट लागि गेल। बाप रे बाप, ई कोढ़िया कहै छै हमर बहिन रहै छै गाम में, आ ओहो में चंद्रा के नाम लै छै। हम रुकि के सुने लागल। अब पत्नी के कहे, चलो रानी चंद्रा बहन के यहाँ जाएंगे, 6 महीना साल भर किसी तरह विलम्ब जाएंगे, कुछ दुख हल्का हो जाएगा। अच्छा ये बात बोलता, अपना खानदान में केकरे कुष्ठ भेल छै? बड़ा आश्चर्य के गप छै। एकर आवाज उठाओ ने, क्या ना करे छै। हेलो। हाँ। हेलो जी। चंद्रावती, हमको लगता है कि 12 बरस से मोहबा किलारा से न रुदल सिंह आया है, न आल्हा सिंह आया है, कोई नहीं आया है। उसी लेकर के हो सकता है कोई तुम्हारे दरबार पर कोढ़िया। आश्चर्य तो मुझे इस बात की लग रही है मामू जी हाँ कि एक कोरी और उसके साथ में सुंदर नारी, और दोनों आपस में विचार विमर्श कर रहे थे कि बांडू किला में मेरी बहन रानी चंद्रा रहती है, चलो रानी उसके दरवाजे में कुछ दिन विलम्ब। विलम्ब। लेकिन इस उसको मुझसे क्या मतलब?